संतोष सिरहालीके आवाजमे प्रेम कहानी सुनऽ चाहै छी तऽ सब्सक्राइब करू एहि यूट्यूब चैनलके। धन्यवाद। सब्सक्राइब करू ने यार। आइके कहानीके शीर्षक हब अन्तिम दिन। अहाँसँ अन्तिम दिन हम बात कयली, अहाँ अन्तिम दिन हमरा छोड़ि कऽ चलि गेली, उहे बातके हम कहऽ जा रहल छी। आइ ओहने कहानी छै, आइ ओहने दिन छै जे 2 साल पहिले छल। हम बात करऽ चाहै छी हमर जिन्दगीके, जे आइ हमरा मरऽ पर मजबूर कऽ देने हब। हम अपन प्रेम कहानी हम कहऽ जा रहल छी। हमर नाम काशिन्दर सहनी हब। हमर घर कल्याणपुर नगरपालिका 5 चिकना गाँवमे हब। ओ लड़की जे हमरा जरे जियऽ मरऽके कसम खयने छल, जिन्दगी भरि साथ रहब ओहिके वादा कयने छल, कोनाकऽ ओ हमरा छोड़ि देलक, जे कोनाकऽ हमर दिल तोड़ि देलक, कोनाकऽ हमर दिल तोड़ि देलक। संतोष जी, एहन कोनो दिन नहि होत जे ओकरासँ बात नहि करैत छली, मगर भेल उहे जे किस्मतमे लिखायल रहै हमरा। ओकरासँ बात हम कतबो कयली मगर ओकरा अपना बनाबऽ नहि सकली। कोना कऽ कहू संतोष जी, ई हमर कहानी किस्मतमे जेहे लिखल छल उहे भेल संतोष जी, उहे भेल। कोना कऽ कहू हमर कहानी। संतोष जी, हम दुनू गोरा बहुते खुशीसँ रहै छली। हमरा घर फैमिलीमे थाह छल जे एगो लड़कीसँ हम प्रेम करै छी, आ ओकरो घरमे थाह रहै जे हमरासँ ओ प्रेम करैए, जे ओकरो घरमे थाह रहै संतोष जी, थाह रहै। कहानी तऽ अब शुरू होत संतोष जी। एक दिनके बात हब, हमरा सबके गाँवमे मेला लागल रहै। हम आ हमर साथी सब मेला देखऽ गेली। हम अपना जानोके कहली जे आउ मेलामे बातचीत करब, बहुते दिन भऽ गेलैए अहाँसँ भेँट घाट कयला, अहाँसँ भेँट घाट करब। हमर जान कहलक होते हम मेला अबै छी। जब मेलामे गेली हम बहुत देर तक हम अपना जान जरे बात कयली, दुःख सुख बतियाइ लगल जे अहाँ बिन हमरा नहि नीक लगैए, अहाँ बिन हमर जिन्दगी अधूरा भऽ गेल यऽ, जे आब हमरासँ शादी करू अहाँ। एहने बातचीत करैत करैत टाइम बेसी भऽ गेल, साँझ भऽ गेल। ओकरा कहली हम जे जान अहाँ एहिसँ चलि जाउ, अहाँके घरमे अहाँपर बाजत जे एतेक लेटके कैला अबै छी, अहाँ एहिसँ जल्दीसँ चलि जाउ, अहाँके लेट होइत होत। तब ओ कहलक संतोष जी होते हम जाइ छी, होते हम जाइ छी, मगर अहाँके हम जे बात कहली ओहिपर जरूर एक तुरी विचार करब। हम कहली होते अहाँके बात एहन कोन नहि कयली गऽ जे ई बातके नहि करब, होते अहाँ जेहे कहबै सेहे होतै। हे भगवान, संतोष जी हमर जान चलि गेल। हम हमर साथी सब मेला घूमऽ लगली। मेलामे हमरा सबके घूमैत घूमैत टाइम बेसी भऽ गेल संतोष जी। तब हमसब कहली से चलू अपना सब आब घरे। जब संतोष जी मेलासँ हम निकलली तऽ हम अपना जानके देखली। हमर जान जे हमरा कहने छल जे हम घरे जाइ छी, ओकरा हम देखली। हम नहि सोचने रही जे हमर जान हमरा धोखा दै हब। तब हमर जान हमरे साथीसँ गलत काम करैत रहै। हे भगवान, संतोष जी हम कहली, संतोष जी हम कहली ओकरा एना कैला कैली हमरा सङ्गे, हमरासँ कोन गलती भेल रहै। ओ लड़की हमरा कहऽ लागल जे अहाँके लाज नहि लगैए, अगर अहाँ हमरा देख लेली तऽ अहाँके यह मूड़ी झुका कऽ चलि जाय चाही जे हमरा लए अहाँ कैला अयली गऽ। हम कहली संतोष जी एहिमे हमर कोन गलती यऽ, गलती तऽ अहाँ करै छी, हमरा जिन्दगीसँ अहाँ खेलै छी, अहाँ जिन्दगीसँ हम नहि खेलै छी। अगर हम अहाँके पसन्द नहि छली तऽ हमरा तहिए छोड़ि देती ने। ई 2 सालसँ हमर जिन्दगी बर्बाद कयने छी, हमरा पीठ पीछे गलत काम करै छी, हमरा धोखा दै छी, अहाँके शरम नहि लगैए? अहाँ हमरा धोखा दै छी, अहाँके शरम नहि लगैए? तब लड़की हमरा कहलक संतोष जी हमरा तऽ शरम नहि लगैए, मगर अहाँके शरम लगैए, ताहिसँ अहाँ जल्दीसँ चलि जाउ। हे भगवान, संतोष जी ओ कोना कऽ बजै छल, ओकरा कोन अधिकारसँ ओ बजै छल, हम ई समझमे नहि पयली। गलती ओ कयने छल कि गलती हम कयने छली, तखन तऽ हमरा तऽ कथू समझमे नहि आबऽ लागल। जे ओ एना कैला करैए, एना कैला बजैए। या कि हम ओकर हरेक बात कयने छली, हरेक बात करै छली। संतोष जी अहाँके हम कहली, संतोष जी अहाँ प्यारके झूठा नाटक हमरासँ कैला कैली? तब ओ लड़की कहलक, संतोष जी तोरासँ हम प्यार नहि करै छियौ, तोरासँ हम टाइम पास करै छियौ। हम कहलियै, हम अहाँ बिन हम मरि जायब, हम नहि जियब, हमरा किछु समझमे नहि अबैए, हम की करू? तब लड़की कहलक जे मरि जो, दिमाग हौ तऽ मरि जो, तोरा होते किछु नहि होइवला हौ। हे भगवान, संतोष जी हमरा तऽ कथू समझमे नहि आबऽ लागल, हम कथी करू नहि करू, हमरा किछु समझमे नहि आबऽ लागल। या कि गलती हम नहि ओ कयने छली, हमरा अखन तक विश्वास नहि होइए, हमरा सोचने नहि छली जे एना किया करैए ओ हमरा सङ्गे। बस संतोष जी ई कहानीके मार्फतसँ अहाँके विश्वास भऽ गेल होत जे ई संसारमे केहन केहन लोग रहैए। शीशा जेहन दिल छल हमर अहाँ किया तोड़ि देली, शीशा जेहन दिल छल हमर अहाँ किया तोड़ि देली, दोसर जरे जाके यहाँ हमरा भूल गेली, जानू हमर जानू, जानू हमर जानू, सजल सजायल सपना हमर चकना चूर केली, दोसर जरे जाके यहाँ हमरा भूल गेली, जानू हमर जानू, जानू हमर जानू। बहुत बहुत धन्यवाद जे पत्र पठा कऽ साथ देली काशिन्दर जी, आ हमर सुनऽवला सम्पूर्ण श्रोतागणसँ दिलसँ धन्यवाद। हम कहऽ चाहै छी, अगर प्रेममे धोखा खयने छी, अहूँ जिन्दगीमे बर्बाद भऽ गेल छी, अहूँ ककरो लड़कीके पछाड़ीमे पड़ि कऽ जिन्दगी बर्बाद कऽ लेने छी, तऽ एकचोटि सम्पर्क हमरा जरूर करब। अहाँ सबके भाय मित्र दोस्त संतोष सिरहाली अपन आवाजमे प्रसारण जरूर करत। हमर मोबाइल नंबर यऽ 98 27 74 81 99, 98 27 74 81 99। अगर अहाँ सब प्रेम कयने छी, अगर धोखा खयने छी, तऽ एक तोली जरूर सेवाके मौका देब। ताले तकके लागि विदा लिअ चाहै छी। सुनैत रहू, सुनाबैत रहू मैथिली स्टार इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके माध्यमसँ मैथिली प्रेम कहानी। ताले तकके लागि हस्ता बाय बाय, धन्यवाद। दिल तोरा दिलकै हमर जान त कैसे जीबै हो भगवान, दिल तोरा दिलकै हमर जान त कैसे जीबै हो भगवान।